जी हाँ, लहर में ललकार हेतै और मिथिला के जय जयकार हेतै। वीडियो में बताबे बर के अपन मिथिला यात्रा केहन सुखद रहल। सबसे पहिले चलू मीता गाम यो रील्स बनबै तऽ हम ट्रेन में रील्स बनेलहुँ, लेकिन ई चीज ओते ज्यादा खुशी नहीं रहल, कियाकि ट्रेन हमर भऽ गेल 12 घंटा लेट। 12 घंटा ट्रेन लेट भेला पर एकटा वीडियो बनेलहुँ और ओहिमे अपन दुख जाहिर करैत हमरा पहुँचबाक छलै दरभंगा नहि, कियाकि पहुँचबाक छलै डायरेक्ट सिमरिया। तऽ सिमरिया पहुँचलहुँ तऽ गंगा स्नान करबाक छलै और जल्दीसँ गंगा स्नान करलाके बाद गाम देखै छियै, गाम यऽ जखन पहुँचऽ लगलियै तऽ वीडियो यऽ, लेकिन हम तऽ सिमरियामे किछु खेनैयो छलियै ने, वहाँके नाम खेनाइ मतलब हम खाइके लेल जीबै छी। आर ओतुका सबसँ प्रसिद्ध जे छै पूरी जिलेबी तरकारी खेलहुँ और ओहिके बाद जे छै हम अपन गामके लेल निकललहुँ और गामके निकलि सबसँ पहिले अपन छतपर गेलहुँ। ई हमर घर छी, बहुत बेर देखा देने छी अहाँ सबके, तऽ घर छी, एतुका शुद्ध हवा लेलहुँ और ओहिके बाद जे छै फेर देवी माँके दर्शनके कारवा शुरू भेलै। और शायद ई हटनीके वीडियो छियै, अहाँसँ कमेंट करब। फेर हटनी पहुँचलहुँ हम, हटनी मतलब 2-4 दिन बाद एगो बहुत सारा जगहपर हम गेल छलहुँ, हटनी घोंघडिया एहि रूटमे बात करी तऽ फेर उम्हर जे छै महरैल, महरैल ननौर, रुदपुर, गदरैन, ठीक छै, और एहिके बाद हर्री, एतेक सारा गाम घुमैत जे छै बहुत एन्जॉय करलहुँ। और ई जे अहाँ वीडियो देख रहल छी शायद ई घोंघडियाके मेलाके छी। घोंघडियामे 2 जगह दुर्गा पूजा होइ छै, अगले बगलमे एकटा एकटा पर्सनल केओ करै छथिन और एकटा सार्वजनिक दुर्गा पूजा होइ छै। और ओतऽ घोंघडियामे सबसँ नीक ई लागल कि ओतुका एकटा सबसँ प्रसिद्ध व्यक्ति सँ मुलाकात भेल जे अपन समाज सेवा पर पूरा मिथिलामे अपन नाम कर बात तऽ भाइजीसँ बहुत बेर भेल छलै आ बहुत बेर मतलब इन्विटेशन हुनकर घरसँ हमर सब एक दोसर घरसँ होइत रहै छलै, लेकिन ई जे मुलाकात जे हेतै ठीक छै बहुत यादगार हेतै। पहिले अहाँ मेला देखियौ और भाइजीके नाम की छै अहाँ गेस कऽ सकै छी। घोंघडिया दुर्गा पूजा ओ करबै छथिन और हमरा लेल हमर दिलके बहुत करीब छथिन ओ, हुनकर नाम छियै मतलब प्रसिद्ध छथिन ओ ललित भाइजी, जे मतलब घोंघडिया निवासी छथिन, नोएडामे रहै छथिन दिल्लीमे, और अपन समाज सेवाके दमपर मिथिलामे एकटा अलग पहचान बनेने छथिन। हिनकासँ मिललाके बाद लागल कि जिन्दगीमे बहुत चीज करबाक चाही। हम हिनकासँ बात करलहुँ, कनिए कालके बाद हमर गामके लड़कासँ हमरे इंटरव्यू लेलक, ओ वीडियो अहाँ सब देख सकै छी नानी कहानी पेज पर। फेर बहरेल जहन हम गेल छलियै, बहरेलके मन्दिर हमरा बहुत नीक लागल। हम पूरा दुपहरियावला टाइममे गेल छलियै, ओहि टाइममे तऽ भीड़ भड़क्का नहि छै, लेकिन बहरेल हमर दिलके बहुत करीब छै। रीजन अहाँ सबके पते हैत, हम बतायब नहि। आओर सबसँ ओहिके बाद बहुत सारा गाम जे घुमलहुँ से तऽ बतेने छलहुँ। आओर ओहिके बाद जे छै हम जे गेल छलियै एकटा रूटमे आओर गेल छलियै जाहिमे बाट तबिया आओर मधेपुर लक्ष्मीपुर गेल छलहुँ और बहुत मजा आयल। ई ओना टरियाके वीडियो, टरिया नहि सॉरी, ई जे वीडियो छै शायद ठाढ़ीके वीडियो छै। बहुत मजा आयल ओतऽ घुमैके। देखियौ हम जब दिल्लीमे रहै छी बहुत चीज ई गाम जायब ओ खायब ओ खायब किछु नहि खाय लैत रहै छै, बहुत अफसोस करै छी। चाउमिन ताउमिन तऽ नहिए खेबाक छै ओ ठेलावला, तऽ हमरा कचरी तचरी खेबाक छै, कचरी सब खेलहुँ, लेकिन झिल्ली तिल्ली एहि बेर नहि खाय पेलहुँ। तऽ अगिला बेर पक्का प्रॉमिस करै छी जायब तऽ हम खेबे टा करब, अपना आपसँ प्रॉमिस कऽ रहल छी, अहाँ सबसँ नहि प्रॉमिस कऽ रहल छी। ई बहुत सारा खाना पीनाके स्टॉल सब लगले रहै छै। ओना ई हमरा रखबारी गामके छलै वीडियो, सॉरी हम मतलब गड़बड़ा गेल छलै। रखबारियो गाम एहि बेर गेल छलहुँ, संजीव भाइजीके गाम, हुनका केओ नहि चिन्है छनि, मिथिलाके ओ प्रसिद्ध आदमी छथिन, अपन जे काज कारोबार करै छथिन बहुत सारा मैथिलके रोजगार देने छथिन। हुनकर गामके दर्शन भेल आओर ओहिके बाद जे छै मजा आबि गेल। एहि बेर सच कहि दियौ बहुत गाम घुमलहुँ, बहुत गाम घुमलहुँ, एतेक गाम घुमलहुँ कि अहाँके की बतेबी। आनन्दमय एहि बेर हमर सफर रहल, लेकिन खट्टा मीठा बहुत सारा एहन चीज जे शेयर नहि कऽ सकै छी, बहुत सारा गलतो अनुभव रहल। लेकिन चलू निगेटिविटी पर के बात करै छी, अहाँ सब दर्शन कऽ लिअ ने दुर्गा महारानी की जय, एक बेर कमेंट जरूर कऽ देबै अहाँ सब। आओर ई कतुका मन्दिर छै अहाँ सब गेस कऽ सकै छी। ई मन्दिर छै ठाढ़ीके और हम छै एखन ओहि मन्दिरके छत पर ऊपर ठाढ़ भऽ कऽ और ई वीडियोके शूट करने छलै। की की मजेदार छलै, हमर पैरमे किछु गड़िओ गेल छलै बहुत। ई मन्दिर अहाँ सबके पता यऽ कतुका छी? सिजौलियाके छी। सिजौलिया पिछला 5 सालमे एतेक नीक तरीकासँ दुर्गा पूजा बना रहल छै, ठीक छै, कि मतलब जतेक तारीफ करी ठीक छै ओतेक कम छै। बहुत बेहतरीन दुर्गा पूजा होइ छै। आओर ई सब घुमै फिरैके क्रममे जे छै हम जे छै अपन भाइजी सब सङ्गे जे गामके भाइजी सब छथिन सब बाहरेमे रहै छै, हमसब खूब हँसी मजाक करलहुँ। ई वीडियो बड़ा इंटरेस्टिंग वीडियो छी, दतमनिके ऊपर वीडियो छियै, बुझलियै। आओर ई वीडियो एखन म्यूटेड छै कियाकि हम एतऽसँ बड़बड़ा रहल छी। एकर असली भाग अहाँ सबके देखायब हम, एतेक मजा आयत अहाँ सबके पूछू नहि। बड़ा मजेदार तरीकासँ हमसब गप करने छी दतमनिके तर्क मतलब प्रकार सबके बारेमे। आओर ई वीडियोमे हमसब शायद बात कऽ रहल छलियै कि प्याज लहसुन दुर्गा पूजामे खेबाक की चाही कि नहि खेबाक चाही, पर सब भाइजी अपन अपन विचार दै छलखिन। बड़ा इंटरेस्टिंग वीडियो छै। एकटा वीडियो अपलोड भऽ गेल, एकटा वीडियो अपलोड भेनाइ बाकी यऽ। हम अहाँके बतेने छलहुँ कि हम जे छै मतलब उम्हर गेल छली तऽ रहुआके पारसमणि धामके दर्शन केना नहि करितियै। ओतऽ दर्शन कऽ लऽ कऽ वीडियो एनाइ बाँकी यऽ, बहुत जल्दी वीडियो सेहो अपलोड भऽ जायत। ओहिके बाद बहुत सारा दुर्गा मन्दिरमे माँके एके रूप हरेक जगह देखैत रहलहुँ, मजा आबि गेल। आओर की कही, एहिबेरके दुर्गा पूजा बहुत यादगार रहल हमरा लेल, कियाकि कमी बहुत बड़का छलै। फेर हमर गाममे जे बलि प्रदान होइ छै, ओकर बलि प्रदान तऽ देखा नहि सकै छी, लेकिन ओकर जे भीड़ जे छै, एतेक भीड़ जे पूछू नहि। हमरा लागैए कि कमसँ कम 1000-1200 छागर एहिओमे पड़ल हेतै हमर गाममे। आओर बहुत बेजोड़ अष्टमीके तऽ हमर गामके बाते अलग रहै छै। आओर बलि प्रदानमे हम देख नहि पाबै छी, एतेक हमरा जिगरा नहि यऽ कि हम ई बलि प्रदान सब देख पाबी। तऽ हम एहिना बाहर घुमैत रहलहुँ। हमर गाममे बहुत सारा ढाबा रहै छै, दशमीके बुझू 2-4 घण्टा ढाबापर बैसिकऽ चाय पीबैत रहलहुँ हमसब आओर गपशप करैत रहलहुँ। आओर अहाँ सबके आशीर्वादसँ जिनका सबसँ गपशप होइत रहै, हजारो आदमीसँ एहिबेर मुलाकात भेल। मतलब कखन जतऽ ततऽ भाइजी प्रणाम, भाइजी प्रणाम, भाइजी की हाल चाल, पैघ आदमी कुन्दन जी की हाल चाल। बुझियौ कि हमरा बहुत प्राउड फील भेल, लेकिन हमरा प्रणाम नहि करब, हम बार बार कहै छी, हाथ मिला लिअ, गला मिला लिअ, नमस्ते कहि देली, प्रणाम हमरा कनि ऑड लागै, कियाकि एखन बहुत आगू जेबाक छै। आओर एतबा नहि, ओहिके बाद जे छै इहो वीडियो नहि अहाँके बाँकी यऽ। हमर घर पर शिवानी आयुष्मान सब आयल छलखिन, ठीक छै। हमसब एकटा ब्लॉग शूट करने छी, एखन अपलोड नहि करलहुँ हँ, कनि दिमाग खट्टा छलै ओहि टाइममे। आ बहुत नीक प्रोग्राम रहलै हिनकर सबके, स्पेशली शिवानी, शिवानीके पप्पा आयुष्मान, आयुष्मानके भाइजीसँ सेहो मुलाकात भेल। ईसब एतेक एतेक कम एजमे एतेक विनम्र छथिन आओर बहुत आगू जेथिन ईसब। अखन बहुत सारा स्टेज शो कऽ रहल छथिन आओर भी अपन अन्दर की कही, आओर मेहनत कऽ के हिनका सबके आओर बहुत ऊपर जेबाक छै। एखन मिथिलामे हिनका सब पर मतलब की कही, बहुत प्राउड फील होइए हमरा। अबैवला टाइममे हिनका सबके देखबै, देखैके लेल भीड़ लागि जेतै। आओर बहुत मतलब शान्त स्वभावके दुनू आदमी। आओर घर पर एलखिन, एतेक मजेदार आयल, पूरा टीम छलखिन ईसब, आओर खूब हँसी मजाक सब भेलै, एक से एक जोक सब भेलै। ओ वीडियो अपलोड हेतै तऽ देखायल जायत अहाँ सबके। फेर आबि गेलै दशमी, नवमी दिन कनि हम कनि हेबै कोनो चीजमे परेशान, तऽ नवमी कोनो वीडियो खास बनेलियै नहि। दुर्गा महारानी उठि रहल छथिन, एक बेर कहियौ दुर्गा महारानी की जय। तऽ दुर्गा महारानी जी उठलखिन। आ दशमी हमर गाममे एहि बेर कनि लेटसँ विसर्जन भेलै, जबकि मतलब सूर्य भगवान रौद रहै छै तखने मूर्तिसँ उठनाइ शुरू भऽ जाइ छै, तऽ ओसब कनि हल्कासँ एहि बेर डिले होइत। आओर बस हमर ई लास्ट छलै। ओहिके बाद कनि एकटा बहुत भयानक घरमे एकटा घटना घटल, ओहिसँ कनि परेशान रहलहुँ। आओर ओ भगवानके दया रहलै कि सब किछु ठीक रहलै। हम बतायब ओ की घटना छलै। ओहिके बाद अनीश भाइजीके फोन करलियै, हमसब पहुँचलियै दरभंगा, आ दरभंगासँ वीडियोके समाप्ति करलहुँ, आबि गेलहुँ दिल्ली। केहन लागल वीडियो? नीक लागल तऽ शेयर।